कहाँ कतहु काम भेलै हँ? आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल छी। हँ। देखो। ठीक ठीक छै, राखे, बाद में बात करियौ। पहिले खाय ले लाबू। लाज लागैए खाय लेल मांगे? कतहुसँ आबै छी घुमि कऽ, खाय लए दिअ, खाय लए दिअ। हँ, भूख लगतै तऽ खाना नहि खेबै? एक बात अहाँ कहू जे खाए कऽ गेल रहथिन 2 घंटा पहिले, छन्ने छन्ने भूख किया लगैए एते? ये तऽ पेट छै तऽ मतलब भूख लगतै तऽ खाना नहि पेट खेबै? हैं? हँ, खाना नहि कानून के खेबै। माँ बाप से जे छै ने कनि जे छै 5,000 रुपया जोगाड़ कऽ दियौ। किया? देखो, नौकरीके लेल जे छै ने लागि गेलै, बुझलियै? तब किराया भाड़ा तऽ चाही ने। आइसँ पहिलुका जे नेने छियै से देलियै घुमा कऽ। ये। फेर ओकरा हम कहियै गऽ? सबके दऽ देबै ने, हैं? कहिया बचा दऽ देलियै देबै? की? मरि गेलियै की? नहि मरि गेलियै हँ, तऽ काम काज जहन करबै तखन ने घरमे की खेबै से तऽ इहे ने। ये तऽ उएह तऽ कहि रहल छी, नेंगरा काकाके जे बेटा छै ने छोटका, ओ दिल्ली, ओ दिल्लीमे रहै छै ने, तऽ उएह जे छै लगवा देलखिन नौकरी। आ यौ, गाँवमे जे अहाँ रहै छियै तऽ गाँवमे केओ नहि नौकरी लगबाबैए, जहन कि गाँवोमे एते काम धन्धा लोक करै छै, आ ओ दिल्लीमे रहै छै, अहाँके ओतहिसँ नौकरी धरबा देलक, पाँच हमरा हजार नहि रुपैओ करऽ उठा के लिअ, गाँव चलि हमरा जाउ। नहि करऽ के गाँवमे। नहि हैं? करैके गाँवमे, नहि कथी लेल करैके करी गाँवमे? गाँवमे, हैं? तऽ भरि जाउ दिन ने। खटैत रहू आ रातिमे तऽ जे छै जाउ ने। आब अहाँ जाउ ने बाहरे, जाइके अहाँके एतेक शौक यऽ तऽ जाउ, बाहरेसँ कमा कऽ आनि कऽ दिअ। हँ, आ लेकिन ई जे कहै छियै माँसँ आनि कऽ दिअ, बापसँ आनि कऽ दिअ, से हम ककरोसँ एहि बेर नहि आनि तब कऽ किराया देब। भाड़ा कतऽसँ लेबै? जतऽसँ हैं? आनी, जतऽसँ आनी। कतऽ देलहुँ किराया भाड़ा? की केलियै पैसा सब? अहाँके सएह चाटि ढाठी गेलियै, यऽ, उड़ा अहाँके देलियै। भायके सएह ढाठी यऽ, तऽ हम कतऽसँ दिअ आनि कऽ? हँ, सबसँ खराब हमही सब छियै, हमरे परिवार छै। हँ। अहाँ सब तऽ नीक छी। हमसब तऽ नहि नीक छी, ताहि दुआरे अहाँके घरमे एलहुँ। हमसब नीक रहितहुँ तऽ अबितहुँ अहाँ लगमे? कहियो नहि अबितहुँ। हम कहलियै आब खुश भऽ जेबै केनाहितो, कहतै तैयो जे छै मुँह फुलेने छी। हमरा पॉलिसी नहि दिअ ज्यादा, ठीक छै? पॉलिसी ने दै छी हम। अहाँ सबके छिच्छा ने देख देख कऽ ने हमर देह जरैए, दुनू भाइके छिच्छा देख कऽ। हँ, अहाँ ओकरा कहबै कमाइ खटाइ लए, से नहि यौ, ओकरो खाली बैसा कऽ खुएबै? हँ। ये जहन हम खुदे नहि कमाइ छी तऽ ओकरा हम कथी कहबै? आब जा रहल छी, यदि नौकरी लगतै तऽ ओकरो लगवा देबै हम ओतऽ। ओकरो लागत, अपना अपना लागत तखन ओकरा लगायत। आ ओहो जे कमाइत रहितै तऽ ई तऽ होइतै, दोकानवला सबके दैतियै पैसा। हमरा उधारी सामान देनाइ तऽ नहि बन्द करितै? हँ, भोरे भोर गेल छलहुँ तेल आनै लेल तऽ हमरा नहि देलक, घुरा देलक हमरा। तऽ ठीक छै ने, जोगाड़ कनि कऽ दियौ, ताहिके बाद जे छै हम हम नहि कतौसँ जोगाड़ करब। हँ, तऽ ठीक छै कैला ने? करब अहाँ? हम कैला कतौसँ करब? एगो रुपैआ नहि जोगाड़ कऽ कऽ देब, आ खाय ताय लए किछो नहि बनायब, राति लेल किछो नहि यऽ। ठीक छै ने? कान खोलि कऽ सुनि लिअ, 10 बेरके जे खेबै 10 रटिया से तऽ नहि छै होइवला। भाइयोके हँ कहियौ। तऽ हवा पी के रहियै, हैं? हम हवा अभी पी के कनि रहियै। अहाँ सबके लाज लिहाज होइए? माल जाल हमर ओनाहिते कथी को भऽ रहल यऽ? हँ, से होइ छै कनि माल जाल कनि हाथ लगा दियै, होइए कखनो? घर वाला जे छै, परिवार सब जे छै भूखे रहै छै, से कतहु के ना माल जाल के तऽ जाय नहि भूखे छै। हैं? फूले से फूले से थारीमे जे गिर कऽ गेलियै माथा नहि से खराब कर। गेलै चोर गिर कऽ। ठीक छै ने? माथा हम नहि खराब करै छी, अहाँ माथा अहाँ सब खराब कऽ देलहुँ। आब देखैत रहू अहाँ सब नहि बैसल ओना बैसल जे छै ने करू। देखै, हाथ पैर धोबाबै छै, जल्दी से खाना निकाल। भैया, कहाँ जाइ छी? कहाँ जाइ छै? हाथ पैर धोबऽ जाइ छियै। अरे, हमरो भूख भरि दिन लागल जे छै। खाना खो ने तऽ। भरि दिन जे छै घूमे जे फिरैत रहै छी, हैं? कथी भरि दिन घूमै छियै कि? अभिये गेल छलियै घूमै कतऽ लए। रहै छी तू रे, हैं? ओहि गाछीमे रहै छी। हँ, तऽ हमर नौकरी लागि गेलै, बुझलियै? नेंगरा काकाके छोटका बेटा नहि छै? कहाँ लागि गेलौ नौकरी? दिल्लीमे, जे ओ जतऽ ओ काम करै छै ओहिठाम जे छै लगेलकै। तऽ हम तऽ 3-4 दिनमे निकलि जेबौ, आ ई नहि जे छै, आ हम यदि बजेबौ तऽ फेर तू वहाँ आबि जेबही। तऽ अगलो महीना कहै छलहुँ। अहाँ सबके सिखा बुद्धि कऽ लै छियै? जब अङ्गना जेबौ तऽ मौगी लगमे एना बाजियौन? तऽ कथी के सिखा बुद्धि कऽ लेबै? सिखा बुद्धि ठीक छै करबै ने? सएह तऽ कथी के सिखा? के जे छै- तूहू खा ले, एतऽ छै ने फालतू के खेनाइ छै, तोरो दऽ देबो खाइ लेल। हम एलियै अभी खाना खाइ लेल, केना सिखा बुद्धि कऽ लेबै? खाना खाइके लेल कतऽसँ देब खाना? हे, हँ, तऽ खाना नहि- कतऽसँ देब से कहू ने? खा कऽ जे गेल रहियै अढ़ैया अढ़ैया से बिसरि गेलियै? नहि, भूख लगतै तऽ नहि एबै खाइ लेल? आ भूख जे लागतै माय तऽ बाप नहि रहितौ ने एबै। तखन तोरा जे छै भगवती सी कऽ देतौ। की कऽ देतौ? बुझले? तोहर माय बाप, तोहर माय बाप की कऽ देतौ? मरल माय बाप को कथी लए गाड़ी काटि सुनेबही? हँ, तऽ तोरा मुँहमे तऽ तोहर माय बाप हमेशा तऽ नीक नहि हेतौ। अभद्र भाषा अपने तऽ बजै छौ। चलि गेल, हमरा कपार पर बोझ दऽ कऽ गेल। गे, नीक तऽ तोरा नहि एहन हेतौ। बेटा छलै तऽ नहि बुझलही? करतै नीक तऽ बियाह तोरा दान, नहि नहि हेतौ। अथी करतै से बियाह दान कऽ कऽ हमरा गर्दन मे ढोल जे अथी कऽ देलक से दुनू के बतेबो, नहि देबो मने खेनाइ तेनाइ। नहि तऽ हमरा कथी लए अथी करै छै? हमरा बोझ भात करऽ लगबो सीधे। होइए कखनो जे माल जाल के कनि कनि कऽ दियै गऽ? हँ? तू कहिए दै छियै तऽ कथी भऽ गेलै गे? किया, हम नौकर छी तोरा से? नौकर छियौ नौकर जे सबटा छियौ, काम हम नौकर छियौ। करियौ? हँ, तऽ बेच बिकिन दही। हँ, तऽ बेच बिकिन दही। जाय रहल छियौ। सबटा तऽ चाटिए गेलही, बेच बिकिन दही। चाटिए सबटा चाटिए गेलही। हँ गई मौगी, जे दिन पैसा कमेबो ने तऽ 1 रुपया नहि देबो, बुझले ने? 1 रुपया कहै नहि। छै जे बेटा भेल नहि पहिले। हँ, तऽ अहाँ सब लैते रहू, लैते से रहू। वाला बात की करू? नहि देब ककरो।